गेल बुझाय मौगी होते बुझाय खाना बनेने की कथी था ने दू बहिन गिरो गए मौगी गए गए मौगी आइ मौगी के भविष्य खराब कर देबे गए मौगी टाकी वाला खाना बनला खाना हाँ आइ भरि दिन कतऽ छलियै से तोरा कोन मतलब दे हमरा खाना दे उ मतलब राख बुझलियै ना छोकि छोकि के दै छै छोकि छोकि के गई माय गई तऽ किला की मौगी भविष्य खराब कर देबो खाना दे कतऽ छलियै हम कतौ रहू तोरा कोन मतलब हो? खाना दे ना चुपचाप नहीं, देखी लाठी से। लाठी के छा रू दै छी कथी भेल कथी भेल हमरा आइ, मारबी एते का एना कर छै हमरा मारबी ओ बाबा हमरा बाप मारबी रे बाप मारी हमरा मारबी तो ए करी तो बा कथी करी मारबो त तोरा कथी करबो ए? मारे मारे बो मारबो न त हमरा मारबी हमरा मारबी हमरा भैया दे ना हमरा मारबी कथी के बारे की वाला ओ भाई तो मार ओ भाई बहु ने ओ भाई कसाई हो ओ मार को ओ बाबा मार दो कोई बहु ने कसाई हो बाबा बहु से बढ़िया बहु है बिन बहु करे थी बच्चा मार दल को हमरा पिछैयो से खतरनाक बच्चे के कर कहां बेटी के उठा के ला जाती बच्चा मार दल को आब तऽ लेबर मिस्त्री सबके चक्करमे छौड़ा सब तऽ बैठले रहि गेलै जलखै कखनो कलौए बीत गेलै आब साँझ पड़ि गेल देखै छी घरे मालकिनी केना की नाश्ता पानी बनलै कि नहि बनलै हमहूँ तऽ टेंशनमे रहै छी घरके फेरी लागल है बहिन चो कनिए तेहन मिल गेलै बदमाश तऽ नहि पूछू बड़ टेंशन आब देखिए मालकिनी घरे है कि नहि मालिक सब तऽ हेबे नहि दरवाजा पर ओकर बेटो नहि दरुआ कतऽ गेलियै मालकिनी खाना ताना नाश्ता बनलै कि कथी नहि भेल कथी भेल हमरा जरे दू गो तीन गो लेबर मिस्त्री सब काम करे मुर्गा फार्म पर आ बुढ़वा छलै कहि देने घरे जलखै भोरेमे देखियौ राति बीत गेलै घरके टेंशन हमरो लागल है जे बनलै कुछो खाय ला ए कथी कहू ई करी के बाद मुंह वाला से मार के चेहरे पे से पूरा डांर और सोदिन कथी कहू घर वाला मारलक ए, ढोरी पचका घर वाला मरखा मिल गेल अहाँके बैठू तऽ कनि कथी बेटू बैठल ले जाए कन्ना माल मारलक बड़ी केस के हाँ बड़ी तान के माल के पूछू नहीं कन्ना माल ई हेबे मालिक के बेटा देखै छी मुँहे कान से बता ल जे तऽ नहि मारतै एको रति काम नहीं करे है खाली भट्ठी है भट्ठी नहीं साइड में एहा में जाए बड़ दुख तकलीफ दै है हम्म अहाँके दुख सुनै छी तऽ हमर भूख हेरा गेल आब हम कथी करू ए हाथ से ना एते क्यों मारे छी आब निमन बात बच नहि बनलै खाना पीना तऽ ए कथी कहू जाइ छली बनबो है बड़ मार मारल बड मार लगे नहि हाँ नहीं पूछू केहन मार मारल से कस के कनि बजू ने नहि सुनाय हमरा घरे तऽ हमर कनिया झाँव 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 कथी कहि रहे कहू भोरे से खेबो नहीं केलिए भोरे से नहि खेलियै आब देखी एकर भूख देखै छी हम अपन भूख देखै छी तऽ बचि टेंशने में टेंशन होइ छै एना करू ने कथी बजू ने बड़ दुख तकलीफ दै है हाँ तऽ एना करू काल्हिसँ अहाँ घरमे नहि फार्म पाए फारम पर कहिया हाँ फारम हमर लेबर मिस्त्री तो रहिए टाइम पास भैया हंसी मजाक पास सब कर मालिक के भेज दे चूल्ही फूकला उनटे मालिके के भेज देबी लोल वाला ते गई तो मार देते हमरा हम रहबे नहीं हैं उठा के पड़े दे खते में हाँ बचा लेबे एकदम ए, अहाँ खातिर तो जान दे देबे हम जान ए तै चेहरा घड़ी लोल वाला के चुरकी पकड़ के हम नचेबै अहाँ के चेहरा में तते मुस्कान है बाप रे लेबर मिस्त्री तो पाइयो ले लेते मालिक से फिदा भऽ दे सब है कथी भेल बजू ने कथी यार बड़ सुंदर लागे यहाँ एली तो ऐ करी के बा आबै तखनी तखनी हमरा गायरे पड़ैत रही आ हमरा देख लिए तब अहाँ के देह में दर्द कम बुझाए कि नहीं बुझे दर्द ये एको रत्ती दर्द नहीं बुझाए पूरा दर्द खत्म भऽ गेल ये हम एहन आदमी छी अहाँ फार्म पर काल्हि से आयब, बुझलियै हाँ, ये जब सुन आइ तऽ आब जे भेलै से भेबे केलै काल्हि से जलखै कलौलक अहाँ फार्मे पर आयब, बुझलियै सुन तो बुझ को रहबो करे है नहि ओ छोड़ा सब लेबर तऽ नहि आ हमर ससुर बुढ़वा ससुर के तऽ भेज देबी हम सिगरेट लाबे वाला दुकान पर लेबर मिस्त्री के ए, तऽ मिल आ छोड़ा सब कहबै खुटागार हाँ। अपना सब बतियाब रहरी में लहरी में हाँ कथी के हल्ला है मिस्त्री नहीं खाना पीना अहाँके बनलै या ई हमरे बुढ़वा हैं की कथी एकरा के नाश्ता पानी नहीं देलहा देलिए के ने तो तऽ केला हल्ला कर नहि, मिस्त्री ओ बैठल है जलखै भेज देने छलै भोरे में अच्छा कलौओ भेल छलै आ साँझमे अहाँ नहि छलै तऽ हम कहल जाइ छी साँझमे थकान लागल छलै ने लेबर मिस्त्री के अच्छा हम कहल जाइ छी घरे अहाँ नहि मिलली तऽ ओकरे कहै छली बुझलियै छोरे सब छली ओकरे से मांगि लीती तऽ बढ़िया रहती नहि पचास कनिया पच्चीस मोहरे से दऽ मांगे देतै, हेतै 50 25 कनिया दऽ देतै तऽ हमसब साँझमे कनि अच्छा है तऽ कुछ दऽ दह नाश्ता पानी लगा सबके नहि बुझल तऽ पिए है जौन लेबर है आब अहाँ आब अहाँ चलि आयल दुख लग देतै हे ओकरे सब वाला पैसा है बुढ़बा सब वाला कतऽ पैसा रहै है बुझलह कि नहि टन टन दऽ दह दऽ दह। भोर में बेटा से मारि खेल गल। नहीं नहीं, अहाँ सब इंसान छी कि कसाई छी, बताउ तऽ। की आब की नहि देलियै? ई नया धया कनिया के अहाँ सब मारि के जे मुँह कान तुमा केने छियै। आब से दुनू गोरा के मैटर है, एहिमे हम की करबै से कहू। बेटा अहाँ के तऽ नहि समझेबै अहाँ? बेटा के समझेबे करबै, मारबै तऽ नहि, मारऽ वाला तऽ नहि रहि गेलै, बौआ तऽ नहि है। इएह फंसा देलकै, इएह फंसा देलकै। ओहि बेटा के अहाँ की करू, कनिया कते रखू आ ओकरा बेटा के ससुराल भेजू, देख में लाटे में सुधरि जेतै। की कहै छी, जहाँ कोनो बात कहली तऽ भागि गेल अभी दिल्ली। अब ओनी आब कोनो चीज कऽ लेतै तऽ फेर ओहो डरे होइ है, एकेटा बेटा है। अच्छा, आब अहाँ काम के टेंशन नहीं लिअ, हम कहि देलियै एकरा काल्हि से जलखै कलू लऽ के फार्म पर है, अहाँ अपन लिअ। ठीक है। मुर्गा के बच्चा जे नमहर नमहर ले, बुझलियै? होतै। आ मुर्गा आ सब मुर्गी ले, मुर्गी मुर्गा नहीं लेब, अंडा पारती मुर्गी। एहि बेर कथी मुर्गा नहि आयल है से मुर्गिए सब आयल छियै। अपना ओतऽ राखब। मुर्गा तऽ जाने है ना। लिअ तऽ मुनियम जी के सब चीज बता देबै। नहीं तऽ अहाँ मुर्गा लेब नहीं, मुर्गी लेब, मुर्गी मुर्गा नहीं लेब। मुर्गी लिअ पड़तै। नमहर नमहर मुर्गा कथी जाने, बुढ़वा के अथी मुर्गा के यहाँ रहे कि मुर्गी के, कहू तऽ कनी। से मुनियम जी के बता देबै, नहीं अपन मुनियम जी करते नहीं केना केना अच्छा करते से। कोनो बात नहीं, मुर्गा अहाँ नहीं लेब, मुर्गी लेब आ मुर्गी से अंडा होतै, अपने पोल्ट्री फार्म खोलि देबै। अच्छा। ओते बच्चा वितरण होतै, बुझली कि नहीं? ठीक है, ठीक। आ बॉडीगार्ड जे रखबै अथी में फार्म पर देख रेख करे वाला, अड़ोसिया पड़ोसिया के मुर्गा नहीं आबै तऽ दोगला बच्चा भऽ जेतै। तऽ से मुनियम जी के कहि देबै, आ बता देबै मुनियम जी के, बढ़िया हेतै ने। वो अहाँ के काम है, अहाँ के बिजनेस डूबा, उ हमरा से मतलब से नहीं हम है। मुनियम जी से बात कऽ लेब, कोई हम बात सब नहीं। काम कऽ देलियै ओते बढ़िया। हाँ। कहियो कहियो याद तऽ देबै नहीं, जिंदा तऽ मरल मुर्गी। कोई बात नहीं, कोई बात नहीं है, मुर्गी ला। हम जाइ छी, आब लेट भऽ गेल, हम जाइ छी ठीक घरे। है, ठीक बुझलियै? है, अच्छा जाओ जाओ। जाइ छी। आ उ छौड़ा देखै छियै दारू पिए कतऽ ओंघरायल है, नहि ओंघरायल है थाहे नहि छौड़ा के। हे भगवान, साँझ पड़ि गेलै, राति भऽ गेलै, छौड़ा दारू पी के एखन तक घर नहि आयल है। की मैटर है दुनू के चलते में बहजो घर में झगड़ा कऽ ले है, मारि कऽ ले है आ तब दारू पी के बता रहल बनल की कहै छ। ओकरे चलते में हमहूँ पागल भेल छी। की भैयो सम्हारब ओहि खेती सबके, एहि मुर्गा फार्म के, की कहै छी सबके राय बाइ कऽ देतै छौड़ा। दारू पी के हटि बदम रहल, तहस नहस कथी ने कथी बजिते रहल। घरमे आयल दुनूके झगड़ा कऽ लेलक, मारि कऽ लेलक। ओहो घरके समझाबो हमहूँ की कहै छी। रो देखिया, कहै छलियो एकरा नहि जाय दे, अपना सबके मारि देतौ। भूख से पेट में बिलाइ बहुते कुछ के कूदे हो। बिलाइ कूदे तऽ पेटो दुखाया। रे छड़ा सब कथी है यो? मुनीम जी केना है? कतऽ गेल छलऽ? घर मालिक के घरे गेल छलियै। हम अपन घर के समस्या देखै छी तऽ कुछ नहीं पुराइ छी आ मालिक के बेटा जे है हाँ, एकरा तऽ हमरा बुझाइ एहन एहन छौड़ा के तऽ पकड़ि के आम गाछ में बान्हि के चारे लाठी दो, तते मारने कनिया के जे ओकरे दुख देखैत देखैत हमरो कना गेल ग। आब कथी करू, जलखैये मांगी कलो मांगिए। ए अहाँ गेल छलियै, कान कानै छलियै तऽ अहाँ गेल छलियै चुपाबै लए। लोर तोर पोछते पोछते आब कनिया तऽ करेजा में साटि लेलकै, तेहन प्रेम भऽ गेलै। कथी कहै छलियै, ई जेतौ तऽ एतौ एगो ने कोनो गाछ लगा के देखलियै एलो गाछ लगा के। चुप चुप, ई बात से मालिक ले जानकारी नहीं होबे चाही। तोरा सबके एक दिन के रोज बेसी भऽ गेलौ आ तोरा साँझ में दूटा वृक्ष दऽ देबो। ए मुनीम जी, मालिक के कहि के अहाँके हम सैलरी बढ़ा के तलब कटवा देब। अच्छे होते रे, नहीं कही है केकरो ने। हाँ, नहीं कहब। आ मालिक देखी ने कहूँ तो ताकते ताकते हमरा तऽ देख लेलकै मालिक के पुतोह जरा कहली हेलो तऽ बुझि तब जेतै। बड़का बड़का लेग पीस कहाँ है आ चूड़ा के फ्राई। आब मार मारने पुतोह के, ओकरा बुढ़बा पुतोह के बेटा तेहन मार मारने से मुंह कान फुला के तुमा कऽ देने है। आ हमरा पेट में बिलाइ कूदे एते चल बड़का अपने से। अपने घरे आब खायब, कथी करब, पाइ देबो। पाइ देबह? हाँ, मिला कते देब। रुपया देबह? आइ दुनू गोरा के 300 रुपया देबो। रख तब कहि देबह आबे होता कहि देबह। 500 के। हाँ, 500 रुपया देते। आ बुढ़बा जे कहूँ देख लेलकै यऽ ना कनिया कहली जाइ छी एना एना कैले, कहूँ देख लेलकै, कहूँ बुढ़बा जेतै आ तऽ शंखा लगे रहो। तऽ नंबर तम्बर दऽ देल? हाँ। कनिया के मोबाइल नहीं देने है, ओकर बेटा लग कमाई तमाई है। बुढ़बा एते होशियार है जे कनिया के मोबाइल नहीं दे दी। ए। ओकरा कहि देलियै एना के, कहलियै काल्हि से फार्म पर जलखै कलू लऽ कऽ कनिये एतै। ए एकरा हाथ के खेबै तऽ मोटाइए जेबै आब। आ तू सब मजाक नहीं करिहे, कनि मनि भौजी कहि लिहे, बुढ़बा के हमरा डर लगे। जाइ छी देखी काम धंधा करे है मिस्त्री के, नहि करे है से देखऽ पड़तै ने केना की है नहि है। आइ चोटा छोड़बे मिस्त्री के। हो बुढ़बा, एगो चीज जानलक? कथी भेलो कहबे तब ने हम बुझबै। ई जे तो अपना अपना अथी में काम नहीं कर छलै मिस्त्री? हाँ हाँ। कोन मिस्त्री? ओ बड़का मिस्त्री छलै से रह। वएह मिस्त्री हमरा कनिया जेना घूम के बातचीत करै छला, कथी करै छला से हमरो नहीं था। अरे तो मिस्त्री कथी करते चल चोइटा छोड़ा दे मारते ए मारते आइ त कनिया हम बहुरे देरे गप चोइटा करते छोड़ेबै, ना तोरे पछाड़ी हैया चल त आइ दुए तोहर पैना चोइटा में सोच छोड़ियो। कर दै छी कि नहीं कतऽ है मिस्त्री अखुन चल ना ओइ काम करते होते नहीं कतऽ हेतै सार गाय चोइटा छोड़ा देबै आइ कतऽ है मिस्त्री डर दू घर में चला आके ओकरा निमन जका आब ना पहिले तू